ढोरबा। हाँ। तू बाज, तू की चाहै छी? अरे हम चाहै छी कि एकर सब जे जुर्माना ठोकियौ, बुझलियै कि नहि? जुर्माना? हाँ। तू देखल ठीक तोरा हौ। से जुर्माना ठोकबौ। जुर्माना हमे दुनू के लगा दै छी। सरपंच साहब। एकर जे है, है शांत ई रहू। की कहै छथिन? हम कोनो तोड़ली नहि जुर्माना। हाँ, चुप रहू अहाँ, शांत चुप रहू रहू। अहाँ। ढोरबा। हाँ। एकर जे है 26 रुपया जुर्माना भेलो, 26 रुपया 25 पैसा, आ ओकर भेलो 31 रुपया 20 पैसा। है अहाँ बता भऽ गेलियै यौ, 26 रुपया किया यहाँ जुर्माना ठोकलियै? एहि दुआरे कि मकोई रंगे हाथ नहि ने पकड़ेल, हाथ में छुलकै तऽ 26 रुपया, ओ। तोड़तिकै तऽ 36 रुपया भऽ जैतै, आ घर जे लऽ के चलि जैतकै तब 51 रुपया एकर पर जुर्माना लगितिकै। बुझियौ। बुझलिही? हमरा लागत लगलै केतनो यहाँ केतनो डिमांड कऽ रहल यऽ, तोरा लिए है, जुर्माना तोरा ठोकि रहल ही, यऽ। तोरा ही। अरे नहीं, तोर छुलकै ना तो ओकर चार्ज अलग दंड जुर्माना लगतै ना। अब हमरा सबके जब बिना मतलब के नाम लगल के आ ओकरा लगतै 31 रुपया दुआरे कि मकोई में जाके झाड़ा फिर दै है। हाँ, कते झूठ बाजै छै, हम नहि गेलियै हन मकई में। है। है तऽ क्या गेलै? हैं? हम की जाने गेलियै? हम कोनो ठीका लेने छियनि हिनकर मकई के जे के जाइ छनि आबै छनि। ओकरा देखली? छा तू आ नाम लगबै छी हमरा सबके। हाँ। धोथिया एकरा सब सबके- बेटी सब सैया दही के बेटवा बेटी सब जे है या के फिर दै है मकई में। एकरा सबके दंड जुर्माना लेना एकदम जरूरी है। एहि दुआरे के देखै छियै किसान कते मेहनत से हल चला के खेती पटबै है, कोरियाबै है, बिया बिची बाग करै है, आ तब जाके ई सब उपरा के करै है, उछन्नर करै है किसान सबके। तऽ दंड लेबै तब ने दौलत छूटतै। कहि तऽ देली 26 रुपया ओकरा पर 31 रुपया। आइ के बाद मकई में हो गेला नहीं आइ, आता ई बाल ला दुनू मिला कऽ ला दुनू सुनथिन मिला। हमरा दुनू लगे नहि किछु, हम नहि देबनि, हम जाइ छियनि घर। कहाँ जाइ छै? नहीं देबै तऽ कम से कम गहनो जेवर दियौ भरना में। जहिया अहाँ 31 रुपया देबै तहिया अहाँ लऽ के चलि जाउ जेवर। सुनथिन ने, हम दही कोनो- बुधनी दीही। हम कोनो कथी शादी दिअ? विवाह में जाइ छै सरपंच साहब, हम कोनो शादी विवाह में जाइ छै कि नहिरा जाइ छै जे गहना जेवर पेन कलियन? हम की की लऽ कलियन? जाइ छलियै घास ले। जल्दी लाउ 57 रुपया। नहीं होतौ तऽ लिया ई अरिया लिया। सुनथिन ने, ई ई कला दै सब पपड़ी छथिन। वाला से बेच ले, राखू। एकरा क्या गो पाइ देतै यौ? केते जे देत राखि लेब ने, आ बाकी जे एकरा घर पर हम समाद पठा दै छियै, जाइ छै एकरा घर वाला के कहै ले। कहियो ने मंगलसूत्र तऽ देतै। है दियौ ना। है कहाँ कुछ हम सब पहिने छियै। मंगलसूत्र हम घर अंगूठी पर दियौ, राखि अंगूठी लेलियै। दियौ। हम ई केना दऽ दियन? अंगूठी हमरा दियौ ना। हरिया कथी दै ले? अरिया कहाँ से देत? दियौ अंगूठी दियौ। एक नंबर के चलाक औरत है ई। कथी कहै छै भौजी? की करबै सरपंच साहब, तऽ जे छै से हुनके पार्टी छै, आरियो लऽ लेलकै आ अंगूठी मांगै छै। भौजी दऽ दियौ ने तऽ गाँवमे हल्ला भऽ जायत, लोक की कहत? ई दुनू ननद भौजाइ एके रंग है। सुनू ने, औँठी दऽ दै छै लेकिन कहियो घर पर नहि बाजल। अहाँके भाय देखै छी केहन ते गोस्सा आदमी छथिन, आ बाबूजी से से बात सब कऽ लेबै ने। हाँ। कहि देबै। पहिले कहि दियौ तऽ औँठी। दियौ कनिया दियौ, जे जुर्माना होइ है से ये जुर्माना अंगूठी देबै है ने। बीस डजू हजार के, तू केना कहै छु एतना में दे देबे ला? जहिया ई 31 रुपया दऽ देतै ने, तू 26 रुपया तहिया ई लऽ के चलि जेतै। सुनथिन ने दियौ। सरपंच साहब। हाँ। अंगूठी हम दै छियै लेकिन हमरा घर तक नहि मालूम करथिन आ कतौ ई बात गाँवमे इहे नहि पर खत्म बोलथिन। कऽ देबै। ना, ई बात के हम नहीं इहे कतौ खत्म कऽ जेतै देबै। बात, न घरबा, कतौ लीक होतै। हाँ। ई सब बात केकरो नहि ने कहबी। नहीं, नहीं। कोई तोहर बाइलो छुलको? आय? कोई तोहर बाइलो छुलको? हाँ। नहीं, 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 नहीं। कोई तोहर मकोइयो तोड़लको? हाँ। नहीं, नहीं। कोई तोरा मकोई में झाड़ो फिरलको? नहीं, नहीं। हाँ, देखलियै, हम सुना देली सारा बात, हम कहबा लेकिन देलकै कहाँ हाथ में भैया अंगूठी? देतै ना, दियौ। ठीक छै, हमर ससुर नामी गामी यऽ। ले राख, जहिया ई तोरा 26 रुपया आ ई तोरा 31 रुपया दऽ देतौ तहिया तू दऽ दिहऽ। अरिया लू अपन। आ फेर दोबारा एहन काम नहि करिहे, जो तू सब घर जो। ठीक हो, हम चलै छी की? ठीक है, राम नाम सरकार, जाओ। मकई तोड़ने छलै। आइ जे है स्पॉट पर चोरनिया सबके धऽ लेली। देख लेली सब्सक्राइबर बाबू, घास काटैत रहै। मकई चोरनिया सबके धरे खातिर हम केहन दिमाग लगलियै, लेकिन एकटा दिक्कत भऽ गेलै, ओ जे शराबी आके जे देह पर पेशाब कऽ देलक, उएह बातके तकलीफ भऽ गेल।